सुबह नहेलियै एक बेर, तकर बादो एते गर्मी लागैत रहै छै जे किछु कहैके नहि। देखी कते हवा उठै, पानि सब कचरा भऽ गेलै। नहा लै छियै तकर बाद जाकऽ सुति रहबै, मन फ्रेश रहतै। मन लगैत रहैए जेनाकि अलबल अलबल होइत रहैए गर्मीसँ। हमर घरवला रहै छलखिन तऽ आहा एकदमसँ नहा सुना दै छलखिन। कोइ बात नहीं। ठंडा ठंडा कुल कुल पानी, ठंडा ठंडा पानी से नहाना चाहिए, सुबह शाम रोज अंडा खाना चाहिए। आहा, वाह, कतेक नीक लागै छै नहाय। ओहो बाप रे, चलबऽ पड़तै। कहलियै ओहि दिन यौ कलके कनि लिया करि दियौ, लिया करि दियौ, पता नहि हम अपने से 1 फुटके कलके 2 फुटमे उठा देलहुँ। चलू ने करते रहै छी। देख दिया ई के छी सरदुआ है, के छी अहाँ? भौजी हम काल है। अहाँ कल पानी पिए के छलै। आँय यौ? ओहिमे आबै छलै। तऽ अहाँ टाटी कला फाड़ै छलियै? फाड़े नहि छलै, देखै छलियै के है कल पर, बुझलियै? कनि पानि पिया दिअ। अच्छा देखू ये, ई चोर छिनार वाला ने लक्षण अपना घरे ए, राखब। भौजी हम लगै छी चोर छिनार? ए, आँय? नहि। चोर छिनार जकाँ हमरा कोइ कहबो केलक नहि तऽ के? हमरा तऽ बुझू डर से एते करे जा थरथरे आब लागल जे हम देखियौ, कही कि के आब देखै देवर छै। भेली आ ओहिमे डरे के की बात है? कनि पानि पिया दिअ देखियौ ने। मान ली अहाँ दियोर भेली हमर, है ना, लेकिन केकरो भी नहाय सोहाइत घुरती अपना तऽ बहू ओहि के दुआरे जेना खोखी नहि खेखा हम कऽ देली ने। पहिले हम बुझै छलियै कि अहें बुझाइ नहाय छियै। पियास से बुझाइए जेना ठोठा सूखल जाय। कनिया ये, कनिया ये, कनि पानि लऽ के आबू ने ये, मन केना दुन होइए पियास से। एक भोरे से बैसल बैसल ओतऽ की जाने गेलियै, ई करू उ करू आ तैयो काज नहि भेलै। नहीं, नहीं, चलू छोड़ू ना, ने भौजी। अहाँके पानी पियाब ना। जा। प्यास अगला लागल के यऽ, लऽ अहाँके छियै। तऽ पानी देब ना हमे। ये मैं गेल। माय देखियो बजर परुआ खा लिअ, पानी लिअ। ये भेला की पानि की? हे, सारा दुआरे भेजा वाला मरकी वाला। देखै छियै चाची, भेल की? देखै हम छियै? नहाय छलियै अखनी कपड़ा अथी करी, हाँ। है ना, एहि टाटी फाड़ फाड़ के देखै छलै। नहि ये चाची, की भेलै, हमरा प्यास लागि गेलै, जाइ छलै रस्ता अच्छा। दऽ दऽ के तऽ कहलियै कनि पानि पी लै छी। ओ तऽ भौजी नहाय तऽ तोरा छलै। पानिए पिए के छलौ आ ठट्ठा जरल जाइ छलौ तऽ हमरा अंगना मे अयती ना, ओकरा कहै छी हल्ला दीती ना जे खोखी भौजी कनि खखास पानि के लिए दिअ। छल काकी, पूछियौ ने, पूछियौ। हाय, तऽ तू कल पर किया चलि गेलही रे, जब बेटी पुतोह नहाय छलियै तऽ? आब देखियौ भौजी, एहि काकी हाँ? यहाँ आइती रहा तऽ कहती अगना घर किया एलै, तऽ उधर कले पर ने ओ पानि अंगना घर तोरा प्यास लागल रहे तऽ अहाँ टाटी के वही वही अथी से आवाज दितियै रहे ने। तऽ आवाज एना देली देखलियै छलै। टाटी फाड़ के हमरा देखै छलै, बुझलियै? ई चोर छुछुनर वाला नहि चाल काकी, छौ तोरा। झूठे कहे, झूठे कहे। हमर पुतोह झूठ बोलिए ने, बोलिए ने, हमरा सब कहै छै, मारू। बुझलै? हमरा तऽ गाँव घर में बड़ी इज्जत है, बुझलियै ना? अच्छा तोरा कते इज्जत छौ ने, से अखनी सौंसे गाँव वाला के हम पता करा दै छियौ, अखनी करा दै छियौ। छोड़ू। अहाँ छोड़ू ने, अहाँ छोड़ू ने, एका दै छी महंगा पड़तै। ए भौजी, कोनो के काकी। इज्जत के झांकी मारलही है तो तू बुझै छै ई? जे हम टाटी फाड़ के जे तू हमरा पुतोह के देखै छलियै। के कहै आ टाटी काल फाड़- के टाटी टाइम पे फाड़ली छल- किछो- काकी किछो भौजी? कऽ के जे तू देखै छी। टाटी नहि फाड़ली। अच्छा ठीक छै, नहि टाटी फाड़लही है, मानै छी हमर पुतोह झूठ बजै छै। तोरा कोन जरूरी छलौ है हुलकी बुलकी पारा के पानि पानी मारऽ के? पिए के तो छलै। अपना घरे चलि गेल हेतै ने, एते गाँव जरल छलौ हमर ओतऽ। घर कते दूर है, अहाँके नहि मालूम है कोनो। कते दूर छै हमर घर तऽ नजदीक छै, का ठोठा से। नहीं पीबे का पानी तऽ नहीं, झूठे का बेइज्जती नहीं कर जाए। भागल ना तऽ हम बोहक पताई के जाए हुलकी देतौ। बुलकी पड़ला हमरा अंगना घर में तऽ हम चूल्ही में लगा देबो, टाँसी फुटा देबो। आँय अहूँ के कहै छी भोरे उठ के नहा लिउ, टाटी सब टूट गेल छी। आँय भोरे नहेलियै माय, गर्मी दिअ लगलै ने तऽ कहली जाइ छी नहा लै लए, आ नहाय छलियै तऽ हम की जाना गेलियै केना ई सरल चोरबा के छुछुनरा अचानक सब- नजर पड़लै हमरा जे देखली टाटी में मुड़ी घुसिए नहि रहै। चलू कनि खाय लए दियौ हमरा। माय हम आबै छी। अच्छा कपड़ा बदलू, जल्दी आउ। ठीक। कखन जेबै घर हम? देखियौ तऽ कतऽ जाइ छथिन? कहाँ जाइ छियै, कनि देखै छियै अगर चौके दिस कनि। चौक दिस नबे धूपमे जाइ छथिन? की करबै तऽ, सब हमर एगो धिया पुता है बड़ा बदमाश, ताश खेलैत होतै। अच्छा। जे देखै एगो लए बात- खानो नहि खेलकै हन आइ। तऽ सुनत ने, बच्चाके तऽ ताकै लए जाइ छथिन आ गाँव घरमे की होइ छै से नहि पता छनि हिनका? नहि, हमरा नहि कुछ पता है। नहि छनि? हे ई कलुआ नहि छनि? हाँ। आ से जे ललियाके पुतहु शनिचरी छै, हाँ, से नहाय छलै कल पर आ ई कलुआ ओहिमे सँ टाट फाड़ि कऽ हुलकी मारि मारि कऽ देखै छलै आ आ तब गेलै हन कहाँ दिन पानि पिए लए, से दुनिया के सौंसे गाम हल्ला छै, से नहि पता छन? ओ पुरबरिया टोल देखल से। हाँ, ई छोड़ा बड़ी हरामी तू छै। अपना गाँव में बड़ा फाल मचे नहीं वएह ने, ई चोर उचक्का सी नंबर के शैतान छै। एकर की आदत है, हमरा कहलक रहे गोरा, बाप रे बाप, की? पुरवारी टोल के लड़का जे खच्चर है। हाँ। उ देख, नया नया कन्या सब जे विवाह शादी कऽ के आवे है, जे नहेलक धोलक ने, हाँ। ओकरा हुलकी मारैत रहल, बुलकी मारैत रहल, देखैत वएह रहल। हुलकी मारे छलै कका, हिनका हम झाँपि तोपि कऽ कहै छियनि, हमरा नहि बाजल ओतेक अथी भऽ कऽ होइया, बुझलखिन? ताहि दुआरे तऽ पकड़ के बान्हि के रखलक ने ओकरा। वएह ने कहै छियनि, ई सब बूढ़ बुजुर्ग गाम में छथिन, 10 गोरा के बैठा कऽ आ ओकरा पंचायती कराबत, आ ओकरा देखल ललिया पुतोह के देखल, काल्हि भोरे दोसर के देखते, तेसर के देखते, हमरो देखत, हमरा दियादनी के हमरा देखत, हमरा साउस के देखत, से पहिले कहत। सुनू, हमरा हाँ? हमरा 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 कहै के मतलब जे हाँ। ओ पकड़ेले स्पॉट पर, हाँ। ओकरा बान्हि दिते, ओकरा बान्हि से के रखे। नहि बान्हलकै। भागि गेलै उ? भागि बतिया ओ। खतिया के कहा सुनले भगा की केलकै, क्या नहि गेलै, ओतेक नहि जानकारी अछि, बुझलखिन? खबरो तो कर, हमरा हल्लो तो करते कम से कम। वएह ने, ई छोड़ा अचानक के- छोड़ा देती, तत मैन मारती ने ओकरा कि हगनी मुदी सब ओकरा बंद करा देती। आ सुनाउ तऽ, एहि छौड़ा कते जबरदस्ती जे दोसर कनिया मनिया नहाइत रहतै तऽ ओ हुलकी मारतै, बुलकी मारतै, ओकर माय बहिन की इज्जत आ दोसर के इज्जत नहि, से पहिले कहत ने। नाश कर दे। हम तऽ पछताइ छी, हम ओहि गाँव में एकरा हरबिरो उठल है जे कही बाप रे जखनी मिलते कलुआ के टांगा तोड़ दे। एहि पर- डर से भागल करे दोसर दोसर गाँव में घूमे सुनाउ है। तऽ, एहि बात के छोड़थुन नहि, एहि बात पर टूट पड़ौ। टूट तऽ पड़बे करबै, अगर आब मिले ने तऽ हाँ। कम सीधे बान्हि दियौ ओकरा। हाँ, बान्हि कऽ आ तब ओकरा समूचा गाँव दे दागि दिही। तब ओकरा गाँव के गार्जियन के बजेबै, पाँच गो समाज एतै, हाँ। तकर बाद निर्णय करतै किया दोसर के बेटी पुतोह के झाके उ। वएह ने, से बुझलियै? पहिले कहतै, ठीक काम भेलै? लोक देखबो करे है कोनो चीज तऽ आँखि झाँपि लैया जे हँ माय बहिन पितियन छी, भौजाइए छलै, एकर मतलब की? हो जाइ से पहिले छलै कहू तऽ तऽ। अंगना घर में जाहे कि ढुलकी दे है? हैं? हैं? ई तरीका भेल हुलकी दे के? ठीक काम भेलै से कहत पहिले। भरि भरि नाजायज गाम बात। हल्ला छै, ई कहै छथिन इएह सन के लोक, हिनके सन के लोक छै, कहै छथिन हम नहि बुझने छियै। आइ देखत आब- गाम घर के कोनो चीज लोक के होइ छै तऽ अपन इज्जत भेलै लोक के। ओहि गाँव में हैं? हल्ला हम सुनने छलियै, अपना गाँव में जे घुसि गेलै ताहि के लऽ कऽ नहि छलियै सुनने ने हम। सएह आब तऽ बुझथुन। आओर हमरा खलबली मचि गेलै, इहो गाँव में छोड़ाबै हाथ पैर भाँजे लगलै आब। एकर आ ओहो नाम की पकड़ायल चोर के हाथ छोड़ि देलियै। इएह हम छोड़ देलियै कि ललिया छोड़लकै से दू पहिले हम कहू। की हम कहै छियै छलियै हमरा? ओकरा अंगना में बैसल कि हम अपना अंगना में रहै छी, हम तऽ सुनलियै हन तखन हिनका कहै नाश छियै। कऽ देलियै, जाउ पकड़ायल चोर के बुझलखिन? छोड़ि देलियै। ओ तऽ बुझू कि सब कुछ भूलि जेतै, जहाँ बान्हितियै आ घोरन छाता देह पर दितियै आ पानि ढारितियै। ई छौड़ा रतिचर छै, एहने एहने के रतिचर कहै है लोक, बुझलखिन? ठीक छै, चलू जाउ। हम देखै तऽ छी जाइ केना छी, लेकिन ध्यान दथुन। हेलो भैया, हो। दुनिया मुस्कान की बा, की हाल बड़ा चाल? गाना गाबते जाइ छ। हाँ रे, हम तऽ हरदम गुनगुनाइते रहै छी कुछो ने कुछो। आहो, कुछो सुने छियै तोरा बारे में? कथी सुनै छी? तू हमरा टोल में माने आके तू कथी करै छौ? ए, कथी केलौ तोरा टोल में? ओ लाली काकी के पुतहु के देखल सुने छौ कि होलकी मार के तू नहाइत बेर में देखलू। ओ तऽ तोरो पता चल गेल? केना पता चल ओ गेल? लाली काकी हमरा घरे आयल छलै, हमर मम्मी के बतबे छलै, तब हमरो मालूम ए, चलल। प्यास लागल है ने तो। आहो, तऽ प्यास लागल है तऽ तू अपना घर जेतू कि तू कथी हमरा टोला में आके तू ई सब छिछोरापन कर जो? तऽ की भऽ गेलै? आब ककरो देखिए लेलियै तऽ की भऽ गेलै? हम तऽ वीडियो अच्छा। बनेने छी, अना वीडियो बनेलियै रे माने वीडियो। तोर माय बहिन या भौजाई सबके देखतो तऽ ठीक लगतो? ए, मुँह सम्हारि के हाँ, बात। कथी मुँह सम्हारि के हो? हैं? ओहो केकरो जे होने पुतहु से हो। छलै। रे पुतहु भौजी छलै, आब कनी देखिए सुनिए लेलियै, आब नहाय छलै, आब कनी देखा गेलै तऽ की तऽ भऽ तू गेलै? टाटी फाड़ के कथी देखी छल वह? के कहलको टाटी फाड़ै छलियै रे? हाँ, ओकर लाली काकी बोले बोले छलै हमरा मम्मी के। काकी बज। देखा, ई सब हाँ। नहीं चलतो ना, आ सुने छौ मारबो खेलको हम ई ए, सब नहीं चलतो, हमरा नहीं तो मारत, हमरा मार पीट देतियो। अच्छा घर से में आग लगा देते, हमरा के हाथ लगा देत। अच्छा, तऽ उनटले तू छिछोरापन करबो, उनटले तू ओकरे धमकी देबो ने? तो कनी हाथ लगा के देखो ना, हम वीडियो बना लेलियै हाँ, हन, जहाँ कहते कि सोशल मीडिया पर धऽ तऽ देबै। दोसरा के तू वीडियो के धमकी देबो, समझलो? हमरे सबके घरे नहीं एला, काट के रख देतो। ए, ककरा औकात रे हमरा काटत? काटि के। आ के ककरा क्षमता है कि कनी हाथो लगा के तू देख वीडियो के लेतै? धमकी दे छो? वीडियो के नहीं तू कहली है तऽ कहला पर कहि देलियौ ने, बुझली ने? हाँ, तऽ वीडियो उड़ा उड़ा दहूँ, नहीं तऽ पीट पाट दे उड़ा बढ़िया से। नहीं उड़ेबो। हाँ, तऽ अब ओकरा भी तऽ पता नहीं ना है। उड़ेबो ना, पता चले कि कुछो से कुछो कह देते, ओहि दुआरे कहि देलियौ। अगर मिलो तऽ कहि दिहे के एना एना हाँ, बात। तऽ जाइ छियै कहै ला, कहबै कि छोरा हाँ, तऽ- कलुआ अथी वीडियो बनेने है अहाँके पुतहु के, तब तऽ आरो पंचायत बैठेतो ना तब। बैठाबो। हाँ, केना ने? पंचायत जखने बैठले तऽ देखिए सब पंचायत में मोबाइल में देखैत रहते। हाँ, देखिए तू। माने तू हमरा टोल वाला के बदनाम करबो हो? हैं, बदनाम हमरा करबो? बदनाम करते तो छोड़ देबो हैं? तोरा कथी बदनाम करबो? की भेलै रे, कनी कथी देखिए बदनाम लेलियै तऽ? करबो? हैं? हैं? तू आर आबे बहस छौ टाटी करै फाड़ छै। के माने कि पानी पिए के बहाना माने छौरी मौगी के देखे तू ना। अच्छा, एक बात, तू ही कतौ जेबही आ तोरा प्यास लगतौ, तू ककरो अंगना घर नहीं जेबही? अंगना घर जेबे तऽ हल्ला करबे दूरे हँ से। रे, तऽ कहबै जाइ कि छलै तऽ देखलियै भौजी नहाइत, काकी। किया ने कहबो आ नहाय तू छलै। टाटी फाड़ के देखे छौ ना? दुनिया में टाटी फाड़ू जा, टाटी छड़प हाँ, जाए से तऽ तोरा बस धमकी नहीं देखा देखा, पंचायत के नाने बैठिया। बाप रे बा। कतऽ जाइ छथि पानि लऽ कऽ? बाड़ी में गेल छलियै, आउ ने। बाड़ी गेल छलखिन? हमरा तऽ देह में कल पर आगि छलियै। लागल छन। की भेलै ककरा की भेलै ककरा की हेतै से ई बियाह बजैत उल्टे जे ककरा की भेलै से पहिले कहू तऽ हिनका पुतोहुके साथ जे ई करिकबा वीडियो तीडियो सबटा बनेलकन हँ से हिनका नहि पता छनि ई हमरा कहै छथि की भेलै वीडियो तीडियो हँ नहाय छलनि कनिया आ ओहिठिन हुलकी मारै छलै हुलकी मारि कऽ आ तब वीडियो बना लेलकन हँ दैबा रे दैबा ये बुझलखिन? ये की भेलै जे नहाइत रही हुलकी बुलकी पारली तऽ कहली टोल पड़ोस के देवर लगै छी तऽ समझा बुझा देली सर अधुआ के ई तऽ बुझले नहि रहै जे वीडियो बनेने छी वीडियो बनेलकन हँ पूरा गाम हल्ला छनि हिनका पुतोह के इज्जत के धजिया उड़ेने छनि आ हिनका पते नहि छनि से पहिले दैबा कहू रे दैबा आँय? रे दैबा कलुआ के छोड़ देलियै दोगला बोहक पोता के यह दिन देखल रे दै ओही दिन हमरा मोबाइल के ओकरा चुक चकनाचूर कऽ दिए के चाही ई तऽ दूर पकड़ि दूर तक कऽ। कनिया हमर ई दिमाग नहीं गेलै ई दूर तऽ दूर तक पकड़ि कऽ सरिया के अगल बगल लोक के बजाबते तऽ चुपे चुपे रखले जे कोई न बुझा ई तेहन विस्फोट केने छन जे देखथुन ग जाओ अब अहीं कहू बुझलखिन? अखन जे हमरा पुतोह के ई बात पता चलतै जे ओहि दिन तऽ टाटी फाड़ के देखलक से देखबे केलक आ तकर बाद वीडियो बना के रखने छै ऊ फांसी लटक जेतै कि नहीं ऊ मुसमारा दवाई चटतै कि नहीं चटतै कनिया किया आँय? फांसी लटकते एकरा फांसी लटकाबो ई तऽ उल्टे सोचै छथि करिकबा के फांसी लटकाबो एना नहीं छोड़ा वाला छी। बुझलखिन एना नहीं छोड़ा वाला छियै न तऽ बहुतो के बाह बेटी के संगे वएह एहन ने लुहेरा कहै सब जे छियनि, छी जकर इएह चालि फोटो रुतबा रहतै। घिचतै या वीडियो बनतै या की कहै छै ओकरा मिसयूज करतै या एम्हर ओम्हर में ओकर आलाई छलाई में चलि कनिया के जेतै केलकै हन काल्हि होने हमरो अंगना टपकतै दोसरो अंगना टपकतै बड़को चाची अंगना जेतै से पहिले कहत एहि दुआरे एकर लिया लो तऽ ओकरा समाज में बजा कऽ आ तेहन मारि मारथुन जकरा होश नहि होय छओ ये महीना कनिया ककरा पर भरोसा करतै लोग बुझलियै? ये छओ महीना उठै ये के नहि दुनिया में होश। ककरो पर भरोसा करऽ लायक नहीं छै मन तऽ होइया की करू करियकबा धरतै तऽ एना नहीं छोड़बै कनि चलू तऽ हमरा संगे हँ जे चलो चल कते हल्ला गुल्ला सुनै छियै गाँव यौ बड़ा काका गोर हाँ। लगै छै की हाल चाल खुश रह खुश रह तोरा तऽ खुशो कहना कहना आशीर्वाद हमरा तऽ मुश्किले बुझाय है किया की भेला पर तू ओहि टोल से हाँ। एहि टोल आबै छी छिछोड़ापन करै लए अच्छा बुझाय हो के कहलक हम छिछोड़ा लगै छी हैं? हैं हो घूमे फिरे के मन होता अपना टोल में बोर भऽ जाइ छै तऽ तोरा आरके टोल में आबि जाइ छै घूमे लए तोरा गाँव में कते शोर है आ हल्ला से सब बुझै छियै कथी के शोर है हैं ओ हमरा सब चिन्हे है ने ई मौगी के फेरा में रहै छी तू अपना टोल में आ हे। तोरा टोल से मारि पीट के भगबो तऽ चलि आबै छै एहि टोल में चलि आबै केहन तू बात कर छौ हम छोरी हैं? मौगी के चक्कर कोसो दूर रहै छियै आ जेहो ने सेहो तू कहि रहल छौ सबसे पहले बात हो तोरा तऽ लड़की मिले नहीं हो आ शादियो शुदा कला तैयार हो तोर जैसे माय बाप तऽ तू कहै छै हम अखन नहि करब अखन नहि करब हैं इएह छिछोड़ापन के कारण तू जैसे गाँव गाँव टहल के जैसे तू हौ छोरी काका मुँह के लाइन झूठेला घुरि घुरि तेकेला हमरा बेइज्जती केने छै अते हम खराब आदमी नहि छै जते तू कहै छ बुझला ने तू जेहो ने देख, सेहो बजै छै सबसे पहले बात है तू हमरा सबके टोल में आबि के आ कनिया मनिया के हुलकी दै छी टाट के फड़की दक अच्छा बुझाइ हौ के सार कहि देलक हम कनिया मनिया के हुलकी देख बुलकी ले मारै छौ हैं हमरा सब पता लग गेलो हन आ सब हमरा पता गांव लग में टपल ही ए तऽ हौ सीधा ककरा गांव में मुँह में के दो टपे नीचा दख निकालि देबो, ए, तोरा की डंडा बुझा के पड़ौ? पर सम्हारि के रखा हैं? बुझला कि नहीं इज्जत करे छियै बड़ बुजुर्ग छ त की मतलब जे मन इज्जत होतौ तोरा से बिहान बजबा। होतो तऽ सबसे कम अथी मुँह मारने घुरबी के कहे गाँव मुँह में मारै गाँव छौ में, के हैं? कहे मुँह मारै किया ओकरा टाट के फड़की दक हुलकी दै छलै कनिया के अच्छा तऽ ई बात ह मतलब उ हो मतलब ई हाँ। सौंसे प्रचार भऽ तऽ गेलै प्रचार होतै ने तू कामे के लिए छुछुनर वाला हो छुछुन्नर वाला काम नहि केलियै काका की कते के हम ई बात कहियै तोरा जे नीक तू आब जे पढ़ि लिखे तक भइयो गेली गधा तक भऽ गेली बियाह शादी नहि हो आब जे तू गार्जियन के नाक कान कटेबही तऽ अच्छा लगतौ हो, हमरा अकिल नहि है अगर जे पंचायती लग बैठ हम सब पूरा गाँव चलि जेतौ तोरा दरबार पर तऽ के नीक लगतौ तऽ पंचायत जेहो होय वाला हो शादी सेहो ओते नहि हम होतौ। गलत काम केले जे पंचायती बैठबक हो आँय नहि ने होतौ शादी आओर नहि होतौ तब की करबही शादी जे होने से हैं? कहै छथि सम्हारि लियौ। हम पानी प्यास लागल रहै तऽ हम कनि पानी पिए गेलियै तऽ भौजी नहाय छलै ललिया भौजी ललिया काकी के जे है अथी पुतोहु तो अच्छा ई बता प्यास लागल छलै तऽ दूरा पर दऽ के जेबही कनि हल्ला कह भौजी हे कनि हो, पानि ओकरा दिअ पछुआरा होके जाइ छलै तऽ दूरा पर पछुआरा हम दऽ के कल लग जाके हुलकी दऽ के देखबो करै छी ए, तू वीडियो वहाँ भी तू बनेली हन आ हमरा मालूम भऽ गेलो हन बुझि गेलही आ तब जब पकड़ा गेलियन तऽ कहै छै कि हम बोले पानी पिए लागल छै भाभी पानी पिलाओ इएह बात अते जे अच्छा, घुमा बुझल फिरा के का? कहला तऽ एक बेर नहि कहि एना एना बौआ गलत बात होइ से नहि कहि होला हैं? हैं अते तोरा तऽ नचाबै दमसाबै के छै ओहि दुआरे नचाबै के जाय के बाद कान पकड़ जाय काम करिए हम तऽ एहन करबे नहि करबे बुझि गेलही ओ तऽ गलती से बुझा भऽ गेलै गलती से पछो तक हुलकी मारै छी आ पछो तक तू घुसि गेलै हमरा पानि पिए लए पछुए हैं? लाज शरम हबे ने कोनो गतर में सुधर जा नहीं, एना बात नहीं तो हम तो सरिया देबऽ तेहन फुचका मिलै छै तऽ देखा दै छै यौ हाँ काकी अहीँके खोजै छलहुँ घर गेलहुँ खोजै लए तऽ नहि मिललहुँ हन तऽ हम खेत जाइ छलहुँ तऽ अभी मिल गेलहुँ अरे जौन सब रखल रखल है तऽ एलियै अभी खाना खाइ जाइ छियै तऽ जौन राखने छियै एहिसँ हमरा अथी नहि छै बुझलियै हमरा पाइ कथी भेल अभी रस्ते में टोकि दै छियै तऽ पैसा दिअ ने रास्तामे नहि टोकब तऽ कहाँ टोकब घर पर जाइ छी तऽ अहाँ नहि रहै छी तऽ कतऽ टोकबै से कहू आ तऽ तऽ काम काज में लागल रहै छी कि अहाँके लेल हम बैठल रहबै घर पर ई कहियौ तऽ एगो चीज सुनू हमरा लए नहि बैठल रहबै अहाँ लेकिन पाइ मङ्गै छी तब अहाँके माथा दर्द करैया ले ले रहियै तखन ने माथा दर्द देने तऽ कोनो रहै हम अहाँके पैसा पचा नहि लेलहुँ तऽ देबे कहिया करब देब से कहू ने गहूम काटै छी तऽ देबे करब अच्छा मतलब गहूम भरोसे गहूम के अभी जौन सब लागल अभी पैसा ओहिमे जाय। हन नहि कुछो नहि आ तखन अहाँ हमरा पैसा देबै हम ओतेक नहि जानै छियै हमरा पाइ दिअ लगत तब कहलहुँ तऽ कि गहूम काटै छी पैसा देब तऽ एते हड़बड़ायके की जरूरी है अहाँके आ हमरा मम्मी पहिले। पैसा देब तऽ अहाँके नौता पूरा देब ने। हाँ तो हम दोसर से कर्जा उठाब अहाँ लग में लगा नहीं आ ले लेबै तऽ कथी हमहूँ देब तऽ अहाँ सधा देबै हम पैसा। ओतेक नहीं जानै छियै हमरा पाइ लऽ कऽ दियौ अभी हम कहाँ से देब पैसा जब हमरा पास कहाँ पैसा से नहीं दियौ? घर बेचू, खाली पैसा घरारी पैसा बेचू, खाली अपने पैसा आप पैसा के खाली बिकाउ। करै छियै लेकिन हमरा पैसा दियौ से कहि देलहुँ नाचू ने चारू साइड से कहि देलहुँ कोनो अथी फ्री में नहीं देने छियै सुधि लेबै अहाँ पैसा एकर मतलब की अहाँके दू साल मन है तऽ 2 साल देख लेबै, हम दोसर से कर्जा उठेबै जाउ अहाँके रहैत में। तऽ हम आँय? देब पैसा तऽ ओकरा लौटा देबै। अच्छा अखन बहिन के बियाह छै, कथी लऽ कऽ नत पुरबै? हे तऽ वएह तऽ कहलहुँ कि ककरो से कर्जा ले लियौ, हम जब गहूँम काटै छी बेचब तऽ अहाँके पैसा दे देब। भगना के जनउ या कहिया करबै से पहिले कहू ना। माने सब विपत हमरे सुना। हाँ। ने? सब विपत हमरे सुना। तऽ अप्रैल में जनउ छै, दिन छै ओहिमे। माथा खराब कर भाषण नहि कयल करू से कहि दै कथी छी। भाषण करै छी? भाषण करै छी। प्रेम हमरा से पाइ दिअ अहाँ- लऽ कऽ हम हाँ, भगना पैसा के देब। जनउ के अभी नत कहाँ पुरब। से हम पैसा देब पहिले बताउ तऽ। सोन लऽ कऽ देबै, मामी छियै तऽ नहि देबै लऽ कऽ? आइ ममहर से लऽ कऽ नहि जाइ छै, अहाँ अपना भेगना के देबै, हम नहि अपना भेगना के लऽ तऽ कऽ हम देबै। कहै छी कि अहाँके आँय? नहि देला आँय जाके अपन पैसा ले जोगाड़ कऽ लियौ। हमरा दिअ लऽ कऽ अखन साँझ में पैसा से कहि देलहुँ हन। ए, पैसा शाम में कहाँ फड़े कि हम शाम में अहाँके तऽ पैसा नहि फड़ैया तऽ गाछ हिला लियौ से कहि देलहुँ हन, हमरा पाइ चाही। अच्छा जब तक गहूँम नहीं कटत हम नहीं देब अहाँके पैसा। आ उससे नहीं चलत। जे करे के से कर। अहाँके ओ नहि चलत, हमरा पैसा दिअ साँझ में, हमरा चाही तऽ चाही, बुझलियै? घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के ए। बिका जाउ, हमरा एहिसँ मतलब माने नहि छै, अहाँके से हम उतना कहि देलहुँ। पैसा लेल हम घर बेच हँ, दिए से जे घरारी बेच करू दिए से आँय? कहि दै छी। कहि दे ले ले। भैंसी अछि, भैंसी बेच कऽ लाउ पाइ। फेर उल्टा पुल्टा कहिया बोलै छी? गाय अछि, ओहिके बेच कऽ लाउ माने हमर पैसा। माने गाय भैंस खोल लेबै एते हँ, तऽ खोलबै हिम्मत नहि। भऽ गेल है कि? नहि देबै तऽ साँझमे वएह दुनू खोल कऽ आन, हमरा पैसा ऊपर भऽ जायत। किया अहाँ उल्टा हम चोरी में फंसा देबै बाद में नहीं चोरी कहब में कि फंसेबै तऽ फंसा अहाँके देब चोरी में। चोर हम बना देब। कथी चोर? अहाँके मुखिया कथी चोर सरपंच के बजा कऽ, पंचायती वार्ड सदस्य के बजा कऽ पंचायती बैठायब सब। मुखिया बुझलियौ? सरपंच छोड़ अहाँके नहि चिन्ह है? देब। अहाँके चिन्ह है, हमरो चिन्ह है। हँ, सबके चिन्है छै, लेकिन न्याय जे जे हेतै से ने करतै, जात जे से तऽ जे चोरी हेतै कऽ से ले। ने अहाँके करतै। घरमे लोक चोरी नाजायज केलहुँ कि करतै, फंसा मुखिया देबै? सरपंच पंचायती चोरी आँय? कऽ लेलहुँ अहाँके घरमे? चोरी कऽ लेलहुँ, माथा ऐसे खराब चोरी कऽ के हाँ, चलि तऽ कर्जा जेतै ले तऽ छु। भगवान पर कोनो चढ़ा फ्री में दै पैसा छियै। नहि दै छियै, फ्री में सूद पर नहि सूद देने छियै, जोड़ै उल्टा छियै। ठिठुआ देखबै छियै, लाज तऽ हेबे नहि हाँ, करैए। बेईमानी कऽ के दू, माने सूद पर सूद बेईमानी ले कऽ रहल के सूद पर अहींके बेईमानी कऽ लेलहुँ। हाँ, बेईमानी कऽ रहल अहींके छी। घर लिखा लेलहुँ हन, घरारी लिखा तऽ कैला लिखायब बोलै नहि? कैला बोलै छी अहाँ? हाँ, बाजब नहि, बाजब, लिखवा- हमर लिखवा पाइ लेब, चाही, लिख देब, लिख पाइ। देब। नहि। घर लिख देब यौ, अपन वाला। साइन करबेने छी, औठा निशान हे, दिबेने छी, साइन से करवा कहि लेबै तऽ दै कथी छी। कऽ लेबै? जाउ, जे अच्छा, करैके की कऽ लेबै? हाँ, जे हमरा करैके पाइ से कर। चाही आ नहि बड़ देब। पाइ, हाँ, नहि देब। नहि देब तऽ झोपड़ी हाँ, नोचि नहि देब, लेब कथी बढ़िआँ से, करब? झुलफी जे देखबै छियै छौड़ी मौगी सब। मिले है तऽ कोन आदमी से हम पैसा ले लेलहुँ हम? अरे बुआ की बड़ा भेलो? काका, हो। अरे हम जौन ताके जाइ छी, हमर टाट गिर अरे गेल की हम कहियौ, हवा हम तऽ आब अपने परेशान हमहूँ अरे खेते हमर पर- बात पहिले सुनो, पहिले तू अपने बजे लगले पहिले। तऽ बोला। पहिले हम टोकलक, पहिले तू टोकली, हम कहलियै की कहाँ जाइ छै। हाँ तऽ तू ही टोकला, बोला ना। बुझि गेली? तऽ हम जाइ छी जौन खोजै लए, बुझलिही, काम लए। हमर टाट जे छै गिर गेल तऽ बिहाड़ि उठलै। अच्छा, टाट टट्टी सब के उल्टा देलकै। हाँ आब बोल, आब की कहै छै हमरा? अरे हमरो जे खेती में जौने रखने छलियै तऽ ओ अंगोरी काकी नहि हाँ हाँ। तऽ आबै छलै खेत से अब रस्ते पैरे पैसा लेल टोकि देने छै। 2 साल भऽ गेलै नहि देलियै आ ओहि लेल जगह मन तऽ अहाँ टोकि दे है, अरे। बेज्जत खाली करे है। तू तऽ कहै छी तऽ हमरो शर्म होय लगा, बुझलियै? हो कहलियै तोरा तऽ बुझल बात हो जे ओकरो से पाइ लै छी तऽ उ जे है से तू जे है से दै लए नहि चाहै हो, छी। तऽ हम कोनो कहै छी कि पैसा नहि देबै, पचा लेबै? हैं, 2 साल भऽ गेलै, उचिते ने पाइ मांगे तोरा। हो तऽ कहलियै कि गहूँम काटै छियै बेच के हम देबे करबै उ पैसा। नहि मानतो, उ आदमी तेहन है। तऽ ओहि लेल परेशान कऽ देने अभी। परेशान- हमरा 1 1 लाख बात कहलक हँ। बाते कहलको तऽ भैंसियो खोलि लेतो, गाइयो खोलि के चलि हाँ जेतौ। तऽ उहे बात बुझि गेलही? कहले छलै, उहे बात उएह कहले कहै छलौ तऽ फेर? जमीन लिखवा लेबै, घर लिखवा लेबै, भैंस खोलि लेबै, ई कोनो जब बात तू है? बुझे छी बात, ई गांव में नंबर 1 पर है अंगूरी, तो वास पाइ लेलही किया तू? हो तऽ आ लेलही तऽ बाबू तू भोगी। तऽ कोनो शौक से लेलियै कि काम छलै तऽ लेबे लेबे केलियै ओकरा से पैसा। ओ हमरा जल्दी- की मालूम कि एहन भाई अरे वो जल्दी नहीं दऽ दही, चाहे जहाँ से हो तू दोसर कहलियै कि हम गहूँम बेचै छियै दे कोई नहि, हमरा आइए चाही नहि हाँ। तऽ नौता पूरे के है, ई करे ओ के है। आदमी छोड़े वाला नहीं हो, एक मिनट नहीं छोड़ दो तोरा। कहि देलको 4 दिन मोहन देलको टाइम आ चारम दो पैसा नहीं देलही तो आगे ना तऽ कहलियै काका एगो काम छलो तऽ कनि कुछ पैसा चला दे तऽ हम दे देतियै ओकरा आ कहे हम नौता पुरबै। अच्छा ई बता, ओकरा तऽ 2 साल लगेली आ हमरा लगे भी 4 साल। गहूँम हम बेचबे करबै तऽ ओहे पैसा हम ओकरा देबै से तोरे सुन ना, दे एकरा देबो। उएह नहीं होतो, सबसे बना उ जो तोहर बचल हो, उ हमरा प्लॉट के बगल में एगो प्लॉट हो। तू मान सुन की ना। उल्टा बोले सब कर्जा से जेतो, तोरा निचेन भऽ जेबे। ओ तोरा हम टोकलियो माने कि आरो हम कर्जा सॉल्व करे, तू आरो जमीने लिखबै ने। देखी, तू हाँ? दै ला नहीं चाहे पैसा, देखा 2 साल लगा हाँ, 5 साल केकर लगा पहले ई बताब तऽ केकर पैसा हम पचा लेलियै? अखन केकर तो पैसा अपना मुँह से पचा जाइत हम ओकरा 2 साल से पाइ नहीं देलियै। कहले कुछ पैसा चला दे, गहूँम काटबै हम तोरा दैये देबो तोरा पैसा। दै वाला उम्मीद में नहीं रख, ताहि दुआरे कि तू झुलबै छी बड़ ओ हम लोकके। पचौआ हो तू पचौआ। झुलबै छी रे सबके रे, अखन तऽ झुलबै छी तू। मजबूरिये में हम कोनो पैसा रख लेलियै, कोनो शौक से नहीं सुन। रखै छियै। हम तबियत गड़बड़ है, कहै के मतलब तोरा ई कहि रहल छियौ, कर्जा सधबै के हो तोरा? अरे कर्जा तऽ हमरा सधाबिये के तऽ हम कहाँ सधबै के हो तऽ उ जे हो दसे धूर हो हमरा बगल में बचल, एना आइ रहे आइ बगले में है 10 धूर कोन खी बचल, उ दऽ ने दे हमरा, दै छियौ तोरा माने 20 30 कि हजार तू रुपैआ। हमर दुश्मनी निकालि रहल छै ना? तऽ ई दुश्मनी के बात निकालि भेलै? रहल। आहो बुढ़बा के माने कथी जमीन तू लिखवा लेबो बुढ़बा के समझ के? रास्ता में हमरा गाड़ी घोड़ा जाय में दिक्कत होय है तऽ हम उ जे दऽ देबही ने हमरा, तब रास्ता फेर जा, भऽ जा, जेतै गाड़ी तोरा पर से जाके। मुँहे नहीं लगबो, नहीं लेबो, नहीं लेबो ए, पैसा। त चारम दिन तोरा हाँ, हिला दे, जाहि ने जे तू। होतै से कर। तोरा चारम दिन हाँ, घर पर पानी पहुँच पैसा तोरा, नहीं मांग ले घर पर तू पहुँच मानी। तोरा। कथी मजबूरी के ए, फायदा समझ हमरे समझे छै मजबूरी के फायदा। जा, जा। लेकिन तोरा सब अब जे छै हाँ, जा, निकालि जा, देतौ, जा, तू नहि मुँहे दी पाए नहीं ओकरा लगबो, जो। हाँ, जा। ई बजर खसुआ जुहन चिट्टा की कलकै रे दैबा रे रे दोगला तोरे ओतऽ जाइ छलियै रे तोरा बाप के नाम ऊँच जा। करऽ लए जाइ छलियै ए, ओहि दिन तऽ गाड़ी काकी एकटा देबे बात केलियै कह। फेर चनचनाइ छी नहीं नहीं एकटा बात कह हुलकी बुलकी पड़लही से पड़लही हमरा पुतोह के नहाइत के बेर की कहै छी जे तू वीडियो जे बना के रखने छी आ फोटो घीच के जा। तऽ देवता घर में लगेबही रे ए, के कहला काकी देवता घर में लगेबही तो हैं अगरबत्ती देखेबही रे बोहक पोता कनी सारा शांत- धुआ काकी दो हल्ला नहि करियौ ने सुनि लेतै लोक ओ सब सुनू ने। लोग सुन लेता आ ककरो घर अंगना में जे घुस के आ कल पर जाइ छै ई झांकी फरकी पारे जाइ छै ओकरा मौगी के आ बेटी के ककरो छेड़े जाइ छै तऽ ई नहि सुनू सोचै ने छै काकी हम मोबाइल घर पर रखने छी हम हाँ। डिलीट कऽ देबै हल्ला एहन नहि नहीं करबै। होइ छै दंड होतौ जुर्माना होतौ सब किछु होतौ ककरो इज्जत से खेलऽ के कोशिश करै छै ने तो तो चल न इएह चल हल्ले बाप महतारी गुल्ले लग। हल्ले गुल्ले दुआरे काकी एना हम केलिए छै ओ हल्ला गुल्ला दुआरे हाँ। तऽ तू वीडियो बना के रख लेबी रे बे अच्छा उड़ा देबै उड़ा हाँ? देबै काकी हल्ला तू नहि करू चल हल्ला तू चल you हम नहीं जानै छी तो चल बाप महतारी लग आ ताकि बाप महतारी के काकी, तोरा बात पता बुझ- हम सुन, मोबाइल लऽ के आयब। बाप महतारी के तोरा पता चले के चाही कि तू कते बड़का हरामी छै कते बड़का दोगला छै तोरा पता चले के चाही दोगला जनमेने छौ माँ माय बाप से पता कनि चले मुँह के सम्हारि के काकी बाजू न मुंह सम्हार के त मुंह सम्हार के मारि रे। नहि सकै तो छी। वीडियो बनेले हमरा पुतोह के तू हमरा कहै छै मुंह सम्हारऽ ला सुनू रे न, हम मोबाइल तोर लऽ के- दुरा सम्हार देबौ तोरा दूरा पर चल मोबाइल लऽ के चल, आबै छी अहाँके मोबाइल घरे। नहि चाही उ वीडियो तोहर बाप डिलीट करतौ तोहर मरलहबा जे छलौ भक्ताबा से डिलीट करतौ चल।